I love you. एक कोरिया में गुलदस्ता टूटतो नहीं तब खेलब। दादी के नाम? पायल देवी। तो समझी जी पैसा उसे दे प्रणाम भेज दियो। करै छियै। अरे अरे नुनू यहाँ यहाँ यहाँ। हाँ चमरू महतो के आज के तोरा ये सब अखिलेश यहाँ पर। हां ये के के ना बोल ना बेटी चोर के जन्म। रुका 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 बोल बोल के रुको। हो चमरू काका, हो ये कुटुंब मेला। किलर बेटा के ए कुटुंब मेला। अच्छा कुटुंब से लो छे। वृंद्रा सुधा या कंटा ले कुटुंब मेलो छे। कुटुंब मेला छे। आबि गेली सार सब। उतरो मेहमान सब आबे। मनीष जो पानी लेके एतौ जो रे बाल्टी में लगे। प्रणाम करे छे सर जी बड़का। प्रणाम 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 प्रणाम। दाढ़ी ले सर मोटा बौआ मर गेलै। चलिए तो क्या नी केस बनबै। चलो अंदर अंदर चलो। तुरंत तुरंत चाय पी ले छी। हो हमें सब बहुत हरबड़ी चाय छु कुछ ले ज्ञान पानी रे तनी ओटा चाय पी ले पानी में। नहीं पियब चाय। गोर गोर धोलिए पहले गोर धोलिए। गोर धोलिए। ई कोन डिजाइन छै? नया डिजाइन। गोर घुसा के धोइ गोर घुसा के धोइयो। ए ठंडा करम बस बस भाग ले। ऐसे होले हमरा सब बीच। अच्छा कोई बात नहीं। लड़का सब अच्छा ए ऐसे करी बच्चा बड़ा सुशांत छै। चलियो चलियो। आबू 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 मेहमान सब। आबू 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 बैठियो। कल के दू मंजिल मकान छै लगभग बाप छै। अगला बगल में मंजिल अपनी। कुर्सी लागल छै बैठियो। बैठ समधी जी चप्पल ऊपर लेना जरा बच हमरा। ओ चप्पल के बात करे छी। चप्पल हम ठंडी में नहीं पीने छी तैयो हे हम एगो देने रहे किने के, लेकिन भीख मंगा रास्ता मिले ने ओकरे दान कर देली नहीं रे। अच्छा समधी जी बहुत दानी छी ने, एक बार हमरो दे दियो के ने। चप्पल दे के मतलब बड़ी दानी छै हमर बाबू। हमे समझलिए कुछ और कहै छै। आ समधी जी बातचीत बहुत भए गेलै। लड़की कनि देखबो हमे सब बहुत हड़बड़ी में छियो। दिल्ली से फोन आ रहल छै, छोटका बेटा के जॉब नहीं लाग गेल छै आर्मी में। बाबू बहन चोद के झाड़ू मारे में रखते है ओकरा। आर्मी के नौकरी ले। आर्मी के नौकरी ले। अच्छा फेके न जब तक फेके फेके। भैंसा रंग बेटा के हम भैंस चराबै छियै, ई सार मच्छर के नौकरी। आर्मी में डॉक्टर साहब ई सार समझित खाली लंबे लंबे हो कहीं छै नहीं पानी चाय नाश्ता कोई व्यवस्था नहीं छै। पानी उनी आन रे दहिन रे पानी। ए आबे ए हुचकी लागि ए पिला पानी पिला। यहाँ मतलब नया तरीका रे बड़ तोरी खाना सही ना पिलबै छी। नया डिजाइन में मतलब गांव के लोग सब छै ना संस्कारी होइ छै। 2023 आबो हीन दै छै मतलब जेना ई सब भैंस बकरी। हां ले ले। वृंदावन में नहीं पिलबै छै ओ। कमे पियो बस बहुत बहुत बहुत। नहीं नहीं हमें नहीं पियब। हां पियो पियो लियो पिला मेहमान के। हां पानी सब गंगा जल छै पीला। हल्का हल्का सब नहीं बेटा के दो। भए गेलै। ना हम नहीं पीबै। हां लियो लियो। ओ हल्के हां हल्के सा भए गेलै। पानी स्वादिष्ट छै। रहन दिया बुने सब पिए ललकै ते। अरे नहीं पिए छै तनटा कपारे पर दन ने। हां ई लड़का हल्का बढ़िया से पिला। हां बहुत बढ़िया बहुत बढ़िया। ई हमरा घर के मतलब कुछ सनेस लागल राख दियो। अच्छा सनेस हम लए गेल। अच्छा नाश्ता में की लगवा दिए? रसगुल्ला बर्फी खाजा। पूछ के नाश्ता लगायल जाइ छै की यो? मतलब कत्ते प्लेट लगवा दिए? मतलब छेद बरोन यहाँ में गेजर फुटल है झलके नहीं कत्ते आदमी चोते समाज के देख के बनायल जाइ छै प्लेट। 50-60 प्लेट लगा दियो। हमरा यहाँ छै कि हम यार कोन बकचोद कुटुम कर लाग चलल छै बाबू। हां रे बेटा चुप। अरे चुप मारबो एहन थाप अभी की 10 प्लेट में लगबे। बस नहीं छै अथी तो 20 गो में लगा दी की करबै। है ना एके गो लगाबो एके गो एके गो। आ ई लड़का हमरा बहुत अथी बुद्धिमान बुझबै छै। कते बीच में लगलक एक प्लेट पहिने कर मतलब कि एक प्लेट में मिली जुली खाइ छै। हमरा सब जे नाश्ता खिलेबै बहुत बराउन तरीका से प्लेट एके रहतै लेकिन सबके पास चलि जेतै। क्या भाई छै? दू भाई। चाइनीज वाला सिस्टम। दोनों भाग में एके गो कनिया छै। मिली जुली के मतलब मिली जुली के रहै छै मतलब। जाओ जाओ जाओ। अच्छा नाश्ता मंगो। ए मनीष वृंदा सूरज नाश्ता ले ले हल्का। बर्गर प्लेट में लेबै है छोटका रे प्लेट छै। लियो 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 दिए लियो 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 लियो। अरे ना ए ए दू मुट्ठी है, दू मुट्ठी। तब एके मुट्ठी। सार मोटका कत्ते ललको देख। सार भैंस सुनिए ना, ओकरो दे दिन कट्टा ओकरा कम में। मुहो मटतो त डॉक्टर साहब लड़का जी कंटा ढेर को हो ले देसी बुझले छै देसी घी। लिए लिए ना खाली हम खा की लीजिए चाय मंगवा दिया की वो नहीं खेते पानी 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 एके बार दै छियै हमसब। ए नाश्ता बचले डॉक्टर साहब के दे दै छियै। नाश्ता बचले तऽ हम्मे सब खेबै। आबो खा। अब अब या वृंदा सूरज खुलो। एकरा के कम कम देलन ना। हमरा सब यहाँ रूस के एके बार दै छियै हम सब। ई सब हम्मे खेबै आबो। ना हम एके बार लै छियै खुश हो जाइ छियै। दू बेर खेबै साला। बाबू बहिन के ना कम दे। बाप के सम्मान प्लेट। हां कमे करबे कर चल ए चल दो के ना बिना लड़की देखे। ओए हाथ नहीं लगे चलो नाश्ता खेलो और पानी पीलो ओकरा पैसा कट। यहाँ पर लड़की तरफ देखल करबे नहीं अरे रुको भाई बाबू खड़े बुर्बाक चुकी है लड़ाई चुका नहीं तो सब कुटुंब की इज्जत करे नहीं देना। बैठो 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 देखिए संस्कारी बैठो बैठो फराक से नंबर ना ना ए बैठो अपना अरे तो शांत रहो समझ लो तो हर बार बन है समधी साहब सबके इज्जत करे। ए पानी चल के चल इसमें लड्डू ला सब संस्कारी बच्चा। अच्छा वो माथी लड्डू सब छै। ए वीरेंद्र ले तो ओकरा लड्डू सब राख घर में। दे दियो ना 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 दो अभी चार चार रुपए चार तक बड़का गिलास हम देख रहा है ना। ज्यादा चाय दे रहा छह चाय घर में चाय छै ढेर चाय छै। कते गरम चाय रहै छै। पूरा गरम छै। गरम पानि के यहाँ सब पेट में जा फैले की बेटा के गरम छै कम में फुकियो गरम के नहीं पड़ जा कहाँ गरम छै। जल्दी से लड़की दे। अरे अरे जोन देखा दीदी तैयार होला जो ओकरा बोले ले जो जोन रे देखा छै सब खा ए जा छै जा छै मेहमान जी सब एज के कंटा गोल है बेटी जो तब लड़की देखेबे बेटी अपने से कुर्सी लगे वो ना हमें यहाँ गोल होना चाहिए जन्ने तन्ने गोल नहीं होना चाहिए भगाइए बे गोल गोल भगवैयो में टाइम नहीं लागे छै। बैठ बैठ एना कुर्सी लागे छै। ना बाबू सीधा करके बैठ। बाबू तो बुर्बाक छो बाबू बुझलो बात छै कहियो कुर्सी आर नहीं देखला। कुर्सी सब नहीं देखले छै। मैं बुझते नहीं जो बात के आबै ना भाग ले तैयार एगो कुर्सी दम बैठियो बैठियो डॉक्टर साहब बैठियो। डॉक्टर साहब बड़ा भला भैया हम कथी ले तो कुछ कुछ उठे दरे छै। तोरा भैया इना आबू कटा इना आबू की भेलै रे इना आबू कटा आगू आबू ना जा हम जब कहै छै जो सार के केकरो से मार खा के फेर अइते। I love you. कहाँ गेलो I love you. पढ़ै लिखै के ध्याने ना। कथिल काका मारे समझाए तो मारे छो कथिल काका जो जनते छो हम कहियो मारे छी आ देखो ने कर नगर पर बीच में रख बीच में मारो साबे वाला नहीं आवे छै चढ़ जो नहीं है बाबू। हां सार कुटुंब सब बढ़िया संस्कारी छै अपने में अपने मार करे हमरा बुझाइए रहा है सार है छक्का छन छक्का रे कना ए इंडियन आर्मी बुर्बाक रूल नहीं तोरा सार छक्का जिंदर है। सूरज मनीष जो दीदी कंटा बोले जल्दी बोले ले जल्दी जल्दी आ कुर्सी लगाने और ए लड़की के बाप ए कुर्सी दो बाबू बैठे। केहन लागल तोरा के लड़की? ठीक चल सार एक नंबर लड़की छोटा बेटा दुलार अच्छा कोई बात नहीं शांति रहियो खराब केहन लागल हम्मे कुछ बोलै छी सार मटर मटर कर ओ वहां के लड़की देखे दिने से ध्यान। ओ बाबू लड़की गोर करिया गोर से छै गोर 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 से छै बैठ चुप यहाँ और मारो समझी जे एनो सब आदमी कथि लेके छै बड़ तोरी मतलब बेटा के इतने लेके दे। सबके पसंद छै ना लड़की? लड़की पसंद हमरा पसंद हमरा पहले देखल रहे लड़की तो पसंद नहीं तो देखल कथि लेलो तो नाम पूछ की नाम छी? की नाम भेलन? बिजली कुमारी। की बिजली कुमारी। अरे लड़की बहिरो औरत नहीं छो, उच्चा सुनै छै कनी कनी। कहलकै लोग यार पायल। ए भैया तोरा पता छै बाबू पहले देख के गेलै कन बहिरी लड़की भैया धरते गल्ला में कन। चुप न सार, में लंदन में छो तो मैं कुछ बोलते नहीं छो, तो टाटा मारबो जते न ई जुल्फी जुल्फी बढ़ा के हीरो पानी करते रहे छै। सार कपारे नाम पूछो ना अबरी के कर याद हैंडल त हमरे करे पड़ते ने। यहाँ के नाम की भेल? आ खाना पीना खा ले छी। यार एकरा नाम पूछे छै के खाना पीना ई सार केना करते रहे छै। सीधा करे छियै तो बाबू हमरे पर लटकल रहे छो। जब भांग गेलिया न हमें तब लेते रहियो। ओइनो तो सार यहाँ सब दुनिया जानते। वो तो भैया के पता चलता जब लंदन जेता तब। यहाँ के दादी के नाम छियै बिजली देवी की, यहाँ के नाम छियै पायल कुमारी, की नाम केकर की छियै हमरा तो कुछ पते नहीं चले छै। तोरा सूझा ना छौ की? एक करिया में गुलदस्ता टूटतो नी तब खेलब फटल। की नाम छियै यहाँ के? बिजली देवी। आ दादी के नाम? पायल देवी। और कुछ पूछना छै? ना कुछ नहीं पूछना छै। ठीक छै, प्रणाम कर ले जो। तो समझी जी पैसा उसे दे प्रणाम भेज दियो। करै छियै। तू ला पुतो फला। सब पैसा 1 टका या भाभी यहाँ के? ना तब 100 टका पकड़ू। हम ही दे दै छियै 1 टका। संस्कारी लड़का यहाँ पे बेटा हमर लोग करे। एगो फूलो ले लिए यहाँ हमरा तरफ से। छोड़ो छोड़ो छोड़ो, मारपीट नहीं करियो। ए शांति होइएगा कि नहीं आप? जाऊ ने अपने आप जाओ। ई त मार सब उठा के ले जाओ ना साइड पर। नहीं उठा पारे छै। ये लगा बोलियो आप लेन देन की सब करबै, लेन देन कते करबै? यहाँ गार्जियन के छियै। बाप बोलो यहाँ गार्जियन के छियै। केहन छै गार्जियन? अगला बार आइबो ने 30 साल के नहीं लगी। ठीक ठीक छै, यहे भेली गार्जियन। हां बड़का भाई हमर यहाँ भेलै, अभी से बात करियो। बाबू गेल छै झड़ा पे। हमरो बड़का बेटा छोटका बेटा बात करते मांग रे की करबै कम में समझ। देखिए लड़कियों ठीके छै अपने के, लड़का के तो अपने देखबे कर लिए। लड़का तो अभी चलि गेल कमबै में, अपने के पते है कि लंदन में कमबै छै। लंदन में तो हमें बेसी कुछ नहीं मांगबै, तो हमरा बेसी नहीं एगो फ्रिज दे देबै जे आबै छै 20-30 हजार में साफ कम से कम, आ एगो कूलर दे देबै, एगो छै ने मतलब हमर भैया कहे रहे मतलब एगो ट्रेन दे देतियै ने तो मतलब नहीं। ओह नो एरोप्लेन।